हाँ पिलामाने आज आमे आम जीवजगत रे उपस्थित विभिन्न पशु मानकर इंग्राजी आ ओडिया नाम जानिबा ता सहित आमे पशु मानक चित्र सुंदर सुंदर चित्र देखिबा आउ चित्ररू सेमानंक आकार आकृति को मन रखिबा संगे संगे सेमानंकर नाम आमे इंग्राजी आ ओडिया भाषा रे जानिबा। तो एथर आस आमे गोटे गोटे करी पशु मानक ना चिन्हिबा। तो प्रथम एई चित्र रे कौन देखुच एटा गोटे हाथी लेखिली हाथी आको इंग्राजी रे एलिफेंट कहंती। ठीक अछि एबे देख बिराड़ी चित्र रे देखुच बिराड़ी हाँ ताको कहंती कैट। एबे तमे देखुच डॉग ताको ओडिया रे कहंती कुकुर। चिन्हि पारछ तो कुकुर कुकुर छवि देखुच ताको कहंती डॉग। एइटा गोटे श्रुगाळ कौन एइटा श्रुगाळ ताको इंग्राजी रे कौन कहंती कहलो जैकल। आउ एइटा राबिट अर्थात ठेकुआ। देखुच चित्र रे केमिति बसिछि ठेकुआ राबिट ताको कहंती। एइटा जेब्रा घोड़ा परी देखिबाकू पटारिया पटारिया चिन्ह अछि ताको जेब्रा कहंती इंग्राजी रे भी जेब्रा। आ एइटा गौट गौट कौन गौट छेली। देखुच केते सुंदर छेलीटा हैछि चित्र देख एटा छेली कहंती। आउ एइटा होछि घोड़ा सबुठु द्रुत दौड़े खूब शीघ्र दौड़े हॉर्स ताको इंग्राजी रे कहंती। आउ एइटा होछि बाघ महाबल बाघ रॉयल बेंगल टाइगर बोली कहंती ताको आमे खाली टाइगर कहू। एटी सिंह सिंह इंग्राजी कौन लायन LION लायन सिंह। ठीक अछि एबे देख एटा को कौन कहिबा चित्ता चित्ता चिन्ह हैछि ना चित्ता बाघ कहिबा। लेपर्ड हला कि लेपर्ड कहंती। एइटा होछि गध तार इंग्राजी नाम होଉଛି डंकी। ए लेखिली डंकी हाँ। एबे देख गोटे एइटा गोटे पशु या ना कौन कहलो घुसुरी ताको इंग्राजी रे कहिबा पिग PIG पिग कहिबा। ठीक अछि एइटा होछि हमर गोमाता गाई गाई इंग्लिश कौन इंग्राजी रे कहिबा ताको काउ COW काउ। एठी देख गोटे मेंढा मेंढा इंग्राजी कौन शिप शिप मेंढा। ठीक अछि हाँ एइटा होछि हरिणर चित्र तमे देखि चिन्हि पारथबो हरिण ताको कहंती डियर हरिण। ठीक अछि डियर हला हरिण। एठी गोटे छुआ को धरिकी बसिछि मांकड़टिए ताको इंग्राजी रे कहिबा मंकी। मन रहिला एथर ठीक अछि।